केहन कहल दही जे चीज जहिना राखै छियै ने से चीज तहिना रहै छै तऽ एक मन माटि लगा कऽ होइ छै कोनो लुरि छै ओकरा कोनो लुरि ढङ्ग नहि छै खा गेलै कोदारिके आ तहिना छौड़ा छै आबै छै एको बेर नहि देखै छै जे अङ्गना घरमे केना की छै एको बेर नहि चेष्टा छै जे चीज एना घर दुआरमे देखै छै ओहिना छै देखी बाप रे बाप महारानी जी तऽ बैठल छै एकदमसँ हँ सजि बजि कऽ बैठल छै महारानी जी हँ आ की खोटै छै आ नहि खोटै छै एकरा छै कोनो मतलब हँ चलि एलियै कतऽ गेलै बुढ़िया नहि गेलै कतऽ यऽ हमर घर वाला अपन हमरो के बाद बन जाइ कथी बाइसे चलाबै छियै भन बनाबि भन जखनी तखनी भोरे उठै छियै तऽ अहींके भनभन सुनि कऽ उठै छियै आ 24 घंटा भनभन करिते रहै छियै तऽ केना करबै कथी करबै आँय? बाप रे ई तऽ बजल बात नहि हमरा बाजऽ दै छै छौड़ा रहै छै तऽ एको बेर नहि बजै छै आ जखनी ओ चलि गेलै तखनी हमरा ए, छौड़ा के के डरै छै हमरा हमर बेटा सुधा बजऽ सकै छै एको बेर कथी ले बाज सकबै बताबू तऽ बेटा के ओकरे चलै छै कि हमर चलै आ छै जखनी अंगना से निकलै छै ओ कि तखनी हमरा ई धए लै छै धए लै छै हम किया धएब आँय? अहाँके अहाँ से मुँह लगेनाइ सौंसे रहै छै तरमे पुतहुए रहै छै ऊपरमे सबके तरमे रहऽ पड़त सौसे टा पुतहु के नहि बजल बात बजऽ दै छै कोनो चीज कथी बजऽ कथी दै छै? बजत आब की बजत आब कहू ने बेसी हमरा से मुँह नहि लगाउ बुझलियै ने नहि तऽ चुपचाप पठा देब हम। भगवान कतऽ जेबै की करबै ककरा चलू ने पठा दै छी कतऽ तऽ की जेबै चलू वृद्धाश्रम पठा दै छी रहब तऽ राम नाम करब वृद्धा वृद्धा अपलेशन मे आश्रम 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 मे? हँ ओतऽ बूढ़ वृद्धा रहै छै घर के कोनो टेंशन नहि रहत हम ओहिना देख हम लेबै कुछो ने करऽ पड़तै हमरा नहि कुछो ने जाउ ओतऽ राम नाम जपाब आ खाय लए देब जाउ। तऽ हम एहिठिना कहियो ने एबै नहि आबै कोनो जरूरत नहि छै भगवान कोनो जरूरत नहि छै अहाँके आबैके केना ले चलू चलू जाउ जाउ चलू चलू नहि जेबै हमर बेटा एतै तब जेबै हम। हाँ हाँ बेटे के जेना चलै छै बेटा कहतै तऽ जेतै ओकरा एक बेर तऽ थरका देबै तू घर मे हमरे रहतै घर हमरे सब किछु हमरे बेटा कमेला खा कऽ तू एहन भेल छी हाँ आ हाँ हमरा बेटा एहि घर के से कमेला निकालै खा छी ले ले जाउ जाउ आँय? बेसी हमरा से नहि देखो जाउ एहन महल अटार क्या हमर बेटा राना बना खटि कऽ बनेलियै दूगो मायदी सब किछु केलियै घर आश्रम राज लगेलियै आँय आ से हम आइ बूढ़ भए गेलियै तऽ हम कोनो कर्म करने छियै कथी करम की करबै अहाँ 24 घंटा भोर से उठै छियै तऽ बाजिते रहै छियै अहाँके बेटा हमरा की कर लेत ओकरा तऽ एक बेर कहबै कि तू एतऽ बैठ तऽ बैठले रहतै तऽ हम चलि जेबै वृद्धा आश्रममे हँ चल जाउ एतै ने तऽ हम कहि देबै नहि जेबै हम हमरा जाउ तू जाउ। जएह कहबै सएह करबै जाउ जाउ, नहि चलू। जेबै हम जेबे ने करबै चलू नहि जाइ छी चलू अहाँ अकेले नहि जेबै चलू कहबै केना कऽ जेबै एहन घर दुआर छोड़ि कऽ हम केना कऽ जेबै घर दुआर हम देख लेबै चलू ने कते बूढ़ सूढ़ भेलियै हम नहि कते जेबै, हम जेबे घर नहि दुआर करबै देखबै। जा चलू हमर ने बेटा चलू। नहि एतै तऽ हम नहि जेबै बेटा के बेटा नहि एतै आइ चलू चलू ने चलू ने लोक एकटा चीज और जाहिमे कते भीड़ पड़ छै मोह माया लगै छै केना कऽ हम इएह सब जेना छोड़ि लागै कऽ छै कि जन्मलियै तऽ कुछो लए के एलियै रहियै नहि लए के एलियै चलू ने तऽ नन्द जाइ छी केना कऽ जाउ जाउ केना जाउ कऽ घर दुआर जाउ ने छोड़ि कऽ जाउ हमरा जाय लए कहै छै आँय? खाइयो टा देलकै हँ खाइयो टा दै छै आँय? खाय लए खेलियै तऽ आब कते खेबै भरि दिन खाइते रहबै ले चलू हम बैग नेने आबै चलू ले हमरा आब कहै छौ ने जाला तऽ हम जाइ छियै ले पकड़ू, एहिमे खाय पियै लए राखि देने छी, जाइ लिअ। छियै ले चलू चलू चलू। लेट नहि करू चलू चलू। मजा लगतै केना कऽ घर दुआर छोड़ि कऽ जेबै हम ले चलू घर दुआर छोड़ि कऽ केना के जाइ छै जा आब नहि फेर कहियो घुरि कऽ बुझलियै ने धरती पर बोझ सब नहि तऽ घरमे रहल 24 घंटा कच्चर कच्चर करैत रहल खाइयो पिए लए लोक अथी खाय पिए लए नहि दै छै माय छी ना गे माय गे अरे तोरी कतौ ना देखै छियै था पता माय कोना छी गे माय गे यो भाव खाइत रहै छै क्या हला दै छै कोदाय बजै छै कोइ कनो सा है मन खराब क्या करे हल्का भए गेलै आ कथी लए चिचियाइत रहै छियै यौ माय कतऽ गेलियै कथी काम ये माय से आबै छै तऽ हमरा खोजबे ने करै छै माइये के खोजैत रहै छियै माय फेर माय ने छियै माय हे फेर तेरी माय बाप। नहि छै एको कतऽ बेर कहै छै समस्तीपुर वाली कतऽ छियै आबू गेलियै कतऽ माय माय कतऽ नहि छै गेलै ओ ने पठा देलियै कतऽ पठा देलियै पठा देलियै ने अहाँ कोन काम यऽ कहलहुँ गेलै ममहर तमहर गेला हाँ ममर तमर गेल। तऽ हमरा से पूछ पूछतियै तब ने कतौ अहाँ से जैतियै। पूछि कऽ हम कतौ ओकरा पठेबै कतौ? कहलियै आब केना जाउ केना नहि आब बाजै कहियो। छियै अहाँ, केना ने केना बाजै छियै? कहलियै जाउ कहियो नहि आब, से कहलियै। कहियो नहि आयब? हाँ। अरे ई कोन बात भेलै? ओकर घर छियै, ओकर राजपाट छियै। आब की करतै घर में रहि कऽ? बूढ़ सूढ़ भेलै आब। बूढ़ भेलै तऽ बला भए गेला। हे बड़ा भेल, कथी कहै छौ? गेल ये कतऽ से हमरा कहलियै कहि तऽ दिअ। पठा देलियै कतौ। हमरा मन में आब शंका लगैया, गेल ये कतऽ से बात कहू हमरा। अहाँके मन में ओहिने शंका लागैत रहत, नहि कहू। पठेलियै कतऽ से कहू। पठा देलियै कतौ, कहलहुँ तऽ। नहि कहबै? नहि। कहबै नहि? कहबै नहि? हमरा तऽ मारबै, कहबै नहि? हमरा। ककरा मारबै तऽ? केकरा मारबै? केकरा हमरा मारबै? से दिनमे हाँ? की नहि करू, बुझलियै गेल ने? छौ कतऽ से कह, गेल छौ कतऽ? मुँह नहि तोड़ि देलियौ हम तऽ कहने रहियै। गेल छौ कतऽ? कतऽ पठेलही? चौवाटि कऽ मारिए देबो हम चौवाटि कऽ। कहै छियै कतऽ गेल छै तऽ मुँह ताकै। गेल छौ कतऽ, बोल ने। ओकरा वृद्धाश्रम पठा देलियै। कतऽ पठा देली? वृद्धा वृद्धा आश्रम। तोरा के कहलको? तोरा के कहलको पठेले से कह तऽ। वृद्धा आश्रम के कहलको? वृद्धा आश्रम, वृद्धाश्रम ओकरा नहि छै कतौ कुछो? हाँ, बेटा छबे के छै, पुतोह छै। खच खच करैत रहै छौ, कथी करतौ? मार देबो हे चौवाटि कऽ, मार देबो, गर्दन तोड़ि देबो। 24 घंटा कच कच करै छै। तोरा खायमे ये भरि थारी नहि भेटै छौ ताहि कऽ कचकची छियै। का मढ़ा दै छै कोनो तकर कचकची छियै? खा लेबही घरे घर, घरे घर मरि घरे जेतौ तोहर माय बड़ खसो, मरि मर जेतौ। हाँ, मरि जेतौ। ला ता घुरि हम कऽ नहि सरूत के हम राखि दै छियौ तोरा। या ने तू, या ने। तोरा ये भौं काटि चढ़ि गेल देलियौ छौ। ने याद ई तोरा फेर गेलो। भऽ ये चढ़ि गेल छौ तारा। तोरा खून ये हम के देबो ये हटा नहीं दे दिया, तोड़ दिया, तोड़ दियो, तोड़ दिया। हे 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 हे। रे राम खेलन रे। आ कथी लए एना गोर हाथ डाली उठबै? की भेलो रे? बात रहलै कहे वाला। की भेलो रे, कह ने रे। माय नहि रहे हमर। हाँ, की भेलो? तऽ माय तऽ के मरि गेलै। निम रह मर गेलै, देह तोड़ नहि मारे। मारैत मारैत। कथी लए मारै छी रे? माय रे, तोरा खाय लए नहि देलकौ? खाय लए देलकै कि नहि देलकै? कहै छै वृद्धा आश्रम पठा देलियै। वृद्धाश्रम कोइ नहि छै ओकरा? कोइ नहि छै। निपुतर छै, हाँ? नहि तऽ ई काम नहि नीक भेल कनिया। साउस ससुर के मननाइ फर्ज छै कि एकरा वृद्धाश्रम- मन के मुंह कान तोड़ दिया कोइ नहि रहै छै, ओ जाइ छै वृद्धाश्रम। मनुष्य है, धर फड़ै छलै। बेटा छै, पुतोह छै, सब कुछ छै, ओकरा जे वृद्धाश्रम पठेलह तऽ ई तोरा नहि नीक बात भेलै। 24 बाप घंटा भगवान कचर जरूर कचर घर में करै छलै। कचर कचर करैत रहै, कचर नहि, कचर सुन। करैत रहै। कचर कचर करै छल तू ककरा लेल? तोरे लेल ने। मुंह बंद न कर, काना छी कथी होते मारबो, दांते झाड़ि देबो। तोरे लेल ने करै छलै कचर दांते कचर। झाड़ि देबो। आ की ककरा लेल करै छलै? ओ अपना लेल, ओ कमा के कपार वाला। ना एकरा गाय माल नहि कते बाहर करे ले, गोबर करसी नहि कते उठबै ले, मनसा भात नहि कते। ई भए गेलै कचर कचर। ओ बूढ़ सूढ़ तऽ नहि करि सकै कचर छै। कचर ऊ कतै नौकरी, नौकरी कसना छ? ओ बूढ़ आबो छै तऽ ओ कतऽ करि सकै छै? डाँड़ पीढ़ी ओकरा काम नहि करैत रहै छै, बूढ़ भेलै। एहन काम नहि कराय दिन से। भैया। अरे कतक छौ उ? हाँ? वृद्धाश्रम कल के गेल पठा देली, जाइ छी हम ताकै लए। ताकै ले ना, वही ना जाकर ओहि बस स्टैंड लए हेतै। हाँ, ओकरा ले आन आ, की कहै छै तक जाबऽ ऊ नहि एतै अंगना, ओकरा मिथिलाके अवहेला करबी तऽ नारीके- तोरा निकाल देबो अंगना से। तू चल जियो। हमे चल जेबै, हमे चल जेबै, हे, हमे चल जेबै, हमे हमे चल जेबै। अरे कपार हमे पर चल मारि जेबै। के भागि जेतै रे। कपार एकरा तऽ मन के जे कपार कान पर पता भागि तोड़ जेतै। दिया एकरा। हम चल जाय, काटि नहि देलियौ तऽ कहना रही कहै छै केन हमे चल जा। ओकरो मिला के राखने रे मैयो। मिला के राखते ई देखै छी। तू ले जा, हम घर में नहीं रहू। नहि रवि, जो ना, जो ना। तू देख लिया। तब हेतौ। नहि राखबै एकरा हम। माये नहि रहतै तऽ बहु राखि कऽ की करबै गो? ठीके बात छै, माय नहि रहलै तऽ लेकिन जे मिला के जनमेल के उ जेतै बनवास, इएह हमरा जनमेल का। जो ने नहि तू राख, नहि जो जेतै। ना खसवा के नाम दे जो घर में जो। नहि लगल, एको दे मुँह नहि बंद लगल। एको दे मुँह बंद एको दे मुँह तोहर बंद रहै छौ, मुँह बंद रहै छौ। अखनी नहि हम तोरा हम ले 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 लाड़ झगड़ा नहि कर अखनी से। अरे अरे रे, जो बुढ़िया के ले आन बस जाइ छी हम स्टैंड। तुरन्ते बस स्टैंड में हेतै, बुझली ने? अरे बाप रे बाप, एहनो काहे भेलै पुतोह? एहनो पुतोह होइ छै?